नमस्कार, हम मीनू झा अपने लोकनि सबके मैथिली गीतमाला चैनल पर में हार्दिक स्वागत करै छी। अहाँ सबसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ जे नहाय खायवला जे विधि होइए, जेनाकि तेल खैर चढ़ेबै, चूड़ा चढ़ेबै, ओकर बाद व्रतवाली सब भोजन की करथिन ओ सब जानकारी एहि वीडियोके माध्यमसँ साझा करै छी, तऽ सुनल जाउ। जे नॉनवेज खाइत हैब ओ तऽ माछ आओर मड़ुआ रोटी खेथिन, अनिवार्य छै। ओहिमे कतेक लोक शनिके, बृहस्पतिके, मङ्गलके नहि खाइ छथि, लेकिन जितिया व्रतमे नहाय खाय दिन अगर ई दिन सब पड़ै छै तऽ लोक तैयो कनि मुँह लगेबे करै छथि, किएक तऽ जितवाहन भगवान जे माछ आओर मड़ुआके वरदान देने छथिन कथाके अनुसार, लोक कथा छी ई, ओहि अनुसार से कनियो ने कनियो लोक माछ आओर मड़ुआ रोटी मुँह लगेबे करै छथि। तऽ जे नॉनवेज खाइ छथि ओ, आ जे बहुत गोटे कहै छथिन जे हम नॉनवेज नहि खाइ छी, हम वैष्णव छी, तऽ जे केओ वैष्णव छी ओ से मड़ुआके रोटी आओर झुङ्गनीके तरकारी, तुरैके तरकारी आओर नोनीके साग, प्याजवला चीज सब जे अशुद्ध चीज होइ छै ओ से मड़ुआ रोटी सङ्गे ओ भोजन करब। आ जे वैष्णव छथि, पूरा तरहसँ वैष्णव, जेनाकि लहसुन प्याज नहि खाइ छथि, अशुद्ध चीज सब नहि खाइ छथि, तऽ ओ सब जे विधवा रहै छथिन ओ सब नहि खाइ छथिन ई चीज सब, तऽ हुनकर सभक भोजन रहै छनि से अरबा अरबाइन, जेनाकि अरबा चावल भेलै, राहड़िके या मूँगके दालि भेलै, जे शुद्ध चीज होइ छै ओ। जे शुद्ध शाकाहारी छथि हुनकर भोजन ओ रहै छनि। बहुत गोटेके बूझल छनि, लेकिन जे नव नव लोकसभ छथि हुनका सभके नहि बूझल रहै छनि, तऽ कमेंट्स करैत रहै छथिन। ताहि दुआरे ई वीडियो सभ गोटेके लेल अछि। तऽ जे वैष्णव छी ओ अरबा अरबाइन करब, जे अशुद्ध चीज नहि खाइ छी, आ जे नॉनवेज नहि खाइ छी ओ से मड़ुआके रोटी, नोनीके साग, तुरैके तरकारी, ई सब भोजन करब। आ जे नॉनवेज खाइ छी ओ मड़ुआके रोटी आ माछ तऽ खेबे करब, ओकर बाद दोसर चीज खायब। प्रसाद लेलाके बाद, भगवानके जे चढ़ेने रहबनि ओ प्रसाद लेलाके बाद ई भोजन सब करै जाइ जायब। पितराइन भोजन सेहो रहै छै, तऽ बहुत गोटे पितराइनके भोजन करेलाके बादे अपने भोजन ग्रहण करै छथि। बहुत लोकसभ ई नियम करै छथिन, हेबाक चाही। जिनका अहाँ भोजनके लेल बजेने छियनि पहिले हुनकर स्वागत हेतनि, पहिले हुनका भोजन करा कऽ विदा करबनि, तखन अपने भोजन करबै। ई सदासँ भऽ एलैए, तऽ जे सदासँ होइत एलैए से हमर अहाँके दायित्व छी जे ओकरा निभाबी, ओहि परम्पराके निभाबी। ओहिमे जे बढ़िकऽ हुए आओर विशेष जे करैके हुए से करी, लेकिन ओकरा घटाबी नहि। तऽ ई जानकारी छल, अपने सबसँ साझा केलहुँ। आ व्रत खूब नीकसँ सम्पन्न हुए तकर मंगल कामनाके संग सभक बाल बच्चाके भगवान दीर्घायु राखथि। जय मिथिला, जय मैथिली, जय जितवाहन।